केने हेतै? मुरन तोहर कतऽ से होतै? तऽ श्राद्ध के गीत गाबि रहल छै। हां, सुनली ने तोहर बाबू की कहलका? इंडिया से बाहर चल गेलै नटुआई। इंडिया से बाहर चलि गेलै? हाँ, अब तोहर मुरन की होतो? हमरा तऽ बुझ पड़े कि श्राद्ध होतै। ई की भऽ गेलै? माटी के बनल शरीरिया, माटी के बनल शरीरिया, माटी में मिल जाई रे भाई रे, भाई रे, केहू कुछ लेके नहीं जाई। कब से अलुआ लऽ के जेतै? आँय, जे ओ कुर्ता रहतै जाड़े काल में खोले लेतै, की लऽ के जेतै? है, ई सब छोड़, आइए निया, हमरा साथ आइया, सब गोरा आइए ने। की भेलै सरकार, कहियौ आब। सब गोरा आइए लाओ। बैसू। कहलहुँ अब एकर जे अंतिम संस्कार केना हेतै नहि हेतै, की विचार करे जेबै से नहि करे जेबै? एकरा घरबारी के ककरो पता है कि नहि है? आँय। से तऽ ओकरा मालूम होतै ना जकरा साथ एलखिन हन। लकिया जी, कहलहुँ एकरा खानदान के कोई छै, ओकरा सूचित कऽ दियौ ने जे आबि के आगि दऽ देतै। सही बात। हाँ, ठीक रहतै ना। अरे बेसी देर लहास अंगना में पड़ल रहतै तऽ महक जेतै, आ महक जेतै तऽ हमरे सबके महक लागत, किया तऽ हमरा अंगना में या। दीदी माँ से चलि जेतै। सरकार यौ, यहाँ तऽ दुख बड़ी कहानी है कन। दुख बड़ी कहानी। कहानी। कथा सुनाऊ एक नटुआ का, सुनो रे भाई ध्यान लगाए। 65 गो था इनका भाई। अरे तुरी। चित्रा का जब झटकाए, 64 गो भयो सोहाय। कुल खानदान में एक बचा था, वो भी टिंगा बचा। तऽ एकरा कुल खानदान में 65 गो भाय छलै। 65 गो? ओ चित्रा के झटक एहन एलै उ करोनिया के बीमारी कि 64 गो वएह बीमारी में स्वाहा भऽ गेलै। ई की सुनि रहल छियै रे? 64 गो मरि गेलै। 65 भैयारी छलै, ताहिमे 64 गो चित्रा के झटक में चलि गेलै। आँय, एहिके मतलब एकेटा बचलै भाई साहब। लो दऽ के एके गो बचल छलै कुल खानदान में, वो दुनिया से चलि गेलै। यौ जजमान, आब एकर विदाई के करतै यौ? सोचै छियै, सोचै छियै, उएह बारे में सोचि रहल छियै। लेकिन जे बात है, बाप रे बाप, ये महाभारत में देखने छलियै दुर्योधन के 100 भाय छलै, आइ कलयुग में आई देखक ई नटुआ के 65 गो भाय। आइ बुझियौ तऽ अगर जे एकरा 65 भाय के हमरा दर्शन भऽ जैता तऽ हम तऽ अपने धन्य भऽ जैतहुँ। बुझियौ। भैया, अपने खानदान के छलै। हमहूँ सब धन भऽ जैतौ देख लेतौ तऽ। धरू भाई, चुप रहना भाई। आब एकर आगि के देतै ताहिके बारे में हमरा सोचे पड़त, सोचे पड़त। तो सुनू ने कनी, सुनू। की ने। कहै छी? कहब की, हम तऽ इएह कहै छी कि कते अहल दल से चाहिए कि बेटा के मूड़न कर आय, सबके बजेली हन, सबको ये हो गेले, लेकिन ई नटुआ तेना ने नचलै कि हाँ शुभ के अंगना में अशुभ कऽ के चलि गेलै। देखत आय मरि गेलै ना, अशुभ भऽ गेलै। आब केना के बेटा के मूड़न होतै? की कहै छै? हमहूँ तऽ सोचने छलहुँ कि भरि गाँवके लोक सबके भोज अपना बेटाके मूड़नमे खियाएब, लेकिन सब सपना पर पानी फिर गेलो। यौ, लेकिन की? एगो बात छै। की बात, कहू ना। बात इएह छै कि नटुआ तऽ मरलै अपना अंगना में, तऽ क्रियो कर्म अपने सबके करऽ पड़तै ना? आय। गे गे, केना अपना अंगना में क्रियाक्रम करबिही? आय, गाँव घर के लोग सब की कहते? कहते बेटा के मूड़न करे छलै खुशी खुशी से, आय, शुभ के घड़ी छलै, आ देखक अशुभ बात कहि रहल छै एतऽ। बात तऽ इहो सही कहै छी अहाँ। लोको सब हंसबे दुसबे करते। हंसबे दुसबे करते कि रास्ता नहीं चल देते एना में लोग सब, गाँव घरवा के लोग सब। आय कहो तऽ की कयल जाय, की कयल जाय? एगो रास्ता छै। की कहै छै? रास्ता ई छै कि एगो गाड़ी बुक करू। हाँ। आ एकरा लऽ चलू सिमरिया। सिमरिया? हाँ, ओते गंगा जी में बहा देल जेतै। एकदम सही बात। सही छै ना? एकदम सही बात कहला। हाँ। ढोल वाला, ढोल वाला बजबा ने कनी, मूड़न छै ने। जा आगे जा। ओ जाल वाला, जाल वाला बजबा ने, हमर मूड़न छै ने। आगे कह बुआ, जाके जा तू एगो। ए ठाकुर, ए ए केस काटो ने। बौआ, अब तोहर नहीं केस काटतो, नहीं ढोल बजते आंगन में, नहीं झाल बजते। की अब तोरा मूड़न हेतो? अब की मूड़न हेतो? अब अतन जब नटुए नहीं रहले तऽ मूड़न की हेतो? आय। बाबू, बाबू, नटुआ के कह नाच करे ले। एहि नटुआ के की कहिए नाच करे ले? ई बेचारा आब नाच नहि करता बेटा नहि करता कियाकि नटुआ आब अल्लाह के प्यारा भऽ गेलै अल्लाह के प्यारा भऽ गेलै। हाँ शांत रह शांत रह मैं नंग बैस तू ढोल वाला भाई हाँ जजमान अब कौन खुशी में तू हमरा आंगन में ढोल बजेबा अब जा ना तू जा जा कतौ और साटा कऽ लिया ओ तऽ बजै ह जा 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 सिलेंडर भाई हाँ सरकार की तू आब हमरा आंगन में गीत गाबा झालि बजेबा कोन खुशी में अब तऽ गम के घड़ी चलि एलै तऽ गम रहब ना आय जा जा ककरो दरवाजा पर झालि दू बेर बजा दिअ आ चाय पानी के अपन रुपैआ उसैल लिअ जा ठाकुर जी हमरा तऽ कहबे नहि करब बुझा अहाँके किया नहि कहब अहाँ कोन खुशीमे रहबै हमरा आङ्गनमे आँय पैसा लेने बिना हम जायब नहीं यहाँ से यौ जब हमरा बेटाके मुड़ने नहि भेलै तऽ कोन खुशीमे अहाँके पैसा दू आँय या तऽ देखै छियै अपने बेचारा नटुआ अल्लाहके प्यारा भऽ गेलै आँय एकर क्रियाक्रम केना हेतै सुइ श्राद्ध केना हेतै आँय अरे मुंडन नहीं भेलै आय तऽ नह केस होतै तऽ ओहिमे हमरा जरूरत होतै ने यौ रहै तऽ के नौकेश एखन होइ है होइ है नौकेश आय भरनी मरनी में रहबै कि नहीं रहबै हम यहाँ यौ ठाकुर जी अरे आइ बा- मरबे केलखिन आ बेचारा नौकेश 9 दिन के बाद न होतै हँ आँय आओर जहिया हेतै तहिया अहाँके हम खोजि लेब जाउ अखन जाउ अखन दसना दऽ दियौ ने कुछो ओह अखन जाउ हम अखन सब अपने शोक में छी कि कहाँ बेटा के मुड़न करतो कहाँ हमरा सबके श्राद्ध करऽ पड़त अहाँके दक्षिणा चाहिए आँय सुन लिया कान खोल के दुनू कोरा के हम पैसा लऽ लेब इकट्ठे मतलब इनको पैसा नौ केस के आ एकरो मुंडन के पैसा दुनू इकट्ठे लऽ यौ लेब हम ठाकुर जी मुड़न भेबे नहि कयलै अहाँ की बकतूत कर रहल नहीं नहीं कोई बात नहीं कथी लए अपन बेटा के बियाह के पैसा दे देब अहाँके अरे बढ़िया बात है आ पोता के छठियार के सब वो ठीक है हाँ हाँ अपन घर के मरनी के वो ठीक है ना, जाओ अरे बा केहन मौगी ढबली है गेलू के गेलू अरे बा भैया हमरा की कहै छ तोरा की कहबो जो चूल्हा फूक के आ अदहन चढ़ा के भात कऽ लिहे आ खा लिहे तू आ उ खेला के बाद चल जइहे बथानी पर बकरी जतेक नेरी केने हेतौ सब नेरी के उठा के आ बाड़ी में जाके फेंक दिहे भैंसी जे गोबर केने हेतौ गोबर ढेरी पर भैंस के गोबर राखि दिहे बुझला आ ओतबे नहि दाइ एनिया एनिया काम बता दै छियौ ई देखै छी नाला जाम है कन कल के ई के कनी खोचरिया दऽ दिहे के लाठी लऽ के आ पानि बहा दिअ अच्छा हम दुनू प्राणी जाइ छियै एकर श्राद्ध करै लए सिमरिया हाँ बुझले हाँ आ अंगना मे रहियो ठीक से भैया सबसे गेल गुजरल तू हमरे समझ लेला हा ये दाय की होते किछ काजे कर लेबे त ओना त हम दुनू प्राणी जा रहल छी अहाँ रहबै अकेले घर में घर अंगना के नीक जकाँ देखभाल करब आ हे अच्छा बने कनि अंगना नीप लेब देखै छी नचलिए से चटे चटे उधर गेलै अंगना में देखै छी पूरा माटि माटि भऽ गेलै गोबर लऽ कऽ नीक से नीप लेब हम दुनू प्राणी जब तक आब तब तक सबटा काम कऽ लेब की हाँ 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 ठीक है हम सबटा काम कऽ के रखब आ ये नीक जकाँ ठीक छै कहलहुँ ठीक कि हाँ। लाश के उजरा धोती लऽ कऽ झाँपि दियौ ने है। एहि लऽ कऽ- मखियाई जा। ओ ललका है ललका है उजरा दियौ ने उजरा दियौ ओ, मरल के बाद उजरा दऽ दे हाँ हाँ ठीक छै बाबू बाबू मुड़न करबा लो जब रे मूड़न करबे नहि लऽ जेबै सिमरिया आब लऽ जाइ छै नटुआ के श्राद्ध करबै सिमरिया में लऽ जाके बुझले हम कनी गाड़ी वाला के देखने आबै छी जा देखने जल्दी ही आबिए नहीं तो लाश महक जेतै एकरा उजरा कपड़ा धऽ कऽ झाँपि दियौ हाँ हाँ झाँपि दियौ हम गाड़ी देखने आबै छी ठीक छै बुझियौ की सोचले छलहुँ अपना बेटा के मूड़न करब धूमधाम से करब आँय आ की भऽ गेलै की भऽ गेलै अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू की देखै छियै अरे सोचने छलहुँ कि भरि गाँवके लोक सबके भोज खियाब बेटाके मूड़नमे आँय कोनो भेलै सफल कोनो नहि भेलै ओतऽ बड़ी बनले रहि गेलै कड़ाहमे आँय दहीके तौला रहि गेलै ओनाहिते पड़ल आब आब हम नटुआ मरि गेलै तऽ ओकर तऽ श्राद्ध करबै पड़तै हमरा आँय सिमरिया लऽ जाके श्राद्ध करबै पड़तै की कहै छी सरकार केहन केहन लोक सब गाँव घरके भऽ गेलै अगर डी जे बाजा सब बजत ततेक नहि लोक सब नाचे लगत खुशीमे ततेक नहि नाचऽ लगत कि खुशीके मारे होश खो बैठत होश खो बैठत ई नहि सोचत कि हमर टांग टूटत कि हाथ टूटत कि कपार फूटत कुछ नहि बुझत आ नचैत नचैत बेहोश भऽ जायत बेहोश भऽ जायत आइ उएह हाल नहि भेलै नटुआके ततेक नहि नाचलै ततेक नहि नाचलै ओकरा छाती पर कोइ जाके करकरा देलकै आब ओकर जान चलि गेलै ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब अरे नाच गान करै छी तऽ देख समझिके करू अपन सोचि समझिके करब एना नहि होश खो बैठब से जान अहाँके चलि जायत।